सबसँ पैघ हम आभार प्रकट करै छियनि हमर किछु अभिभावक सब बैसल छथि एतऽ और चाचा जी जखन अपन स्नेह ओतऽ आबि कऽ देलथि निश्चित रूपसँ हमर देहके रोइयाँ ठाढ़ भऽ गेल छल और हम सब संस्कृत में पढ़े छलिए अभिवादन शिलस्य नित्यं वृद्धोपि सेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम और आय अपने एहि चीज के राधे के सिखेलिए ये जे खाली किताब में पढ़ि कऽ नहि छोड़ऽ के छै ओकरा आत्मसात करऽ के जरूरत छै और हमहूँ बुझै छियै कियाकि जिनकर हम उपासक छी तऽ चैतन्य चैतामृत में एकटा श्लोक छै तृणादपि सुनीचेन तरुरीव सहिष्णुना अमानिना मान देना कीर्तनियार सदा हरि। अपने आप के घास बना लिअ, तृण घास के कहल जाइ छै। घास के हम पैर से मसलै छियै, ओकरा कुचै छियै, लेकिन ओकर गुण छै शीतलता प्रदान केनाइ। भैया ढुमुर ढुमुर बंद राख हाँ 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 हमरा बीच वाला से बड़ नफरत रहैया। हाँ बुझलियै हाँ बुझलियै राम ढोल बजै छै पंजाब में। हाँ जकरा गाम पर में कनिया नहीं बाजऽ दै छै ओ अहिना केओ तार बजबै छै, केओ मुइल चाम पीटै छै, केओ पटरी लऽ कऽ डिरियाइ छै, केओ लकड़ी लऽ कऽ डिरियाइ छै। हँ आ हमरा जे छै से भाई गामो पर में अहिना और मंचो पर में अहिना हमरा दिक्कत नहीं होइए। हँ लेकिन अखन चचा जी पर में छल भाषा और साहित्य के गप होइ छलै, हम ओतहि अबै छी वापस। चारिटा विद्वान काशी से पढ़ि कऽ जाइत रहथिन, सरजू नदी पार करबाक रहनि, मल्लाह के बजेलखिन। नंद भैया राधे के अहाँ शायद नहीं सुनने छियै और आइ हमर सौभाग्य आइ जे हमरा मुख्य अतिथि के श्रेणी में अहाँ बैसल छी और अहाँ आइ राधे के कनेक सुनल जाउ। हाँ चारों विद्वान नाव पर में बैसलखिन, नाविक के पूछलखिन के नाविक क्या तुम्हें हिंदी आती है? कहलखिन सरकार सब दिन काठक नाव चलेलिए, हमरा कतऽ से हिंदी एतै? कहलखिन जे तब तुम्हारा 30% लाइफ खत्म है। दोसर विद्वान जे रहथिन ओ कहलखिन जे क्या तुम्हें संस्कृत आती है? कहलखिन सरकार हम तो पहिने कहलहुँ हम सब दिन काठक नाव चलेलिए, हमरा कतऽ से भाषा के ज्ञान, हम नहीं कतौ स्कूल गेलिए नहीं ट्यूशन पढ़लिए। कहलखिन तब तुम्हारा 60% लाइफ खत्म। एतबे में नाव पहुँचले बीच नदी में, पानि में उठले जुआरि, नाव जखन डगमगेलै तऽ नाविक पूछै छनि चारो विद्वान के जे सरकार अपने सबके हेलऽ अबैए? चारो विद्वान सकपका गेलखिन, कहलखिन नहि ई नहि सिखलियै। कहलखिन तऽ बाब अहाँ तैयारी करू, अहाँके 100% लाइफ जा रहल यऽ। कहबाक भाव है जे नहीं जरूरी छै बेसी साहित्य पढ़ऽ के, नहीं जरूरी छै बेसी विज्ञान पढ़ऽ के, नहीं जरूरी छै बेसी गणित पढ़ऽ के, लेकिन अपन जे लौकिक ज्ञान रहत तऽ अहाँ कतौ रहब तऽ अहाँके विजय के पताका बुलंद रहत, आ नहि लौकिक ज्ञान नहीं रहत तऽ एखने ओ एकटा मौलवी साहब के खिस्सा कहलखिन हमर किसले भैया, और हम ओकरा कहै छलियै मोम वाटर, मोम वाटर वाला। तऽ ई चीज हमरा सबके सीखऽ के आवश्यकता है। लेकिन आइ के जे परिवेश छै, मैथिली के गमछा में से फूट खोलियौ आ मैथिली के अग्रसारित हुअ दियौ, लेकिन ओहि के संग शर्त रखियौ जे अश्लील मुक्त मैथिली होय, बहु बेटी हमर घर में बैस कऽ सुनि सकै, ई चीज रहबाक चाही। बचलै पैरोडी, तऽ पैरोडी के नहि नकल करै छै, दुनिया नकल कऽ कऽ जीबै छै, एहिके पाछा भगबै तऽ बताह भऽ जायत। लेकिन हम फेर अबै छी, भाषाके कतेक महत्व होइत छै, हम भाषे पर मे आयब, फेर राति बाजि सकै छी भाषा पर। ई अहाँ सब एते आशीर्वाद देने छी, भले हम मैथमेटिक्स के टीचर रहल छी। हाँ एक दिन होटल में रहिए बैसल, खाना के प्लेट बड़का बड़का होटल सब में भोजन बाद में देत, पहिने प्लेट छिड़िया देत, तो ओ कटोरा देने रहे, रोटी आबि कऽ एकटा वेटर दऽ गेलै, हम तोड़लिए एना कऽ दऽ कऽ मुँह में दिए एना। एकटा वेटर हमरा आबि कऽ कहैया सर जी आप क्रैक हो क्या? हम कहै क्यों? तो इसमें है कुछ नहीं, आप ऐसे ऐसे। हम कहा सुन मैं मैथमेटिक्स का टीचर हूँ और मैंने मान रखा है, मान लिया कि कटोरे में दाल है। ई तऽ कखनो ने तऽ साहित्य के गप यदि कर हम कतौ से आबि सकै छी साहित्य पर में, चाहे मैथमेटिक्स के दुनिया होय, चाहे चाहे वो केमिस्ट्री के दुनिया होय। अहाँ सभक आशीर्वाद से 21 बरस से दिल्ली में मैथे पढ़ा के गुजारा करै छियै। अनाउंसिंग तऽ आब 10-12 साल से करऽ लगलियै, नहि तऽ हम तऽ मैथ्से के टीचर छी मूल रूप से। साहित्य के गप होइ छलै तऽ फेर बंगाली और बिहारी ट्रेन में सफर करैत रहे। बिहारी जे रहे ओ ऊपरका बर्थ पर में रहे, बंगाली बुढ़वा दादा रहे निचला बर्थ पर में, ओ अखबार पढ़ैत रहे। गाड़ी रुकले स्टेशन पर में, बिहारी पूछलकै दादा कौन सा स्टेशन है? बंगाली कहलकै आमी जानी ना। ओ बेचारा जे बिहारी रहे ओकरा बंगला अबैत नहि रहे, ओकरा भेलै जे स्टेशन के नाम छै आमी जानी ना। फिर दोसर स्टेशन पर गाड़ी रुकले, फिर ऊपर से पूछलकै दादा अब कौन सा स्टेशन आया? कहलकै बोला ना आमी जानी ना। कहलकै ओ स्टेशन बुझा बेसी लमगर छै, नामो एकर लम्बा छै। तेसर स्टेशन पर जे गाड़ी रुकते ओहिसँ पहिने बिहारी उतरि कऽ नीचा चलि आयल रहै। आ जखने गाड़ी रुकले कि बंगाली के पूछे छै दादा अब कौन सा स्टेशन आया? बंगाली अखबार साइड करे चश्मा उतार के फेंक के बोला ना आमी जानी ना। बिहारी गोटले तामस मुक्का बान्हि कऽ कोर टिका के एक मुक्का मारलकै। बंगाली कहै छै मागो, कहलकै सार पहिने से बतबा में लाज होइ छलै जे मागो स्टेशन छै। इएह छै भाषा। हँ, ओ एकटा अंग्रेज के सामान चोरी भऽ गेलै, ओ थाना में गेलै रिपोर्ट लिखाबऽ लेल। ओ पहिने फ्रेंच में कहलकै, थानेदार के बुझऽ में नहि एलै। तकरा बाद अमेरिकन में कहलकै, थानेदार के बुझऽ में नहि एलै। जापानीज में कहलकै, नहि एलै बुझऽ में। अंत में ओ खिसिया के चलि गेलै। हवलदार जे रहै ओ दरोगा के कहै छै सर और जे कहियो, लेकिन अंग्रेज पढ़ल बड रहै, देखियौ कते भाषा के एकरा ज्ञान रहै। ओ दरोगा कहलकै हवलदार के जे रे बौआ तू नहि बुझबिही, एकरा एते भाषा के ज्ञान रहला से फायदा की? जखन ओकर ज्ञान काज नहि एलै तऽ ओहन चीज सीख कऽ कोन फायदा जे हमरा कतौ जाकऽ डुबा दिए आ निकालि नहि सकै। तैं हमर माइक्रोफोन के द्वारा आवाज जाइत हेतै तऽ बहुत लोग के खराब लगतै, लेकिन हम बजै छी कनेक अपभ्रंश। सतभतरी नहि बनी, एक भतरी भऽ कऽ रही। और ओ चीज के लेल राधे सबसँ पैघ एग्जाम्पल अइ कि जहियासँ माइक उठलियै ये मात्र और मात्र मैथिली लेल गरजै छियै, चाहे जतऽ छियै ततऽ मैथिली लेल गरजै छियै। बहुतो कलाकार के देखै छियनि थोड़े दिन ऑर्केस्ट्रो में जाइ छथिन, कुछ दिन नुक्कड़ नाटक में सेहो गेला, कुछ दिन आनो मंच पर जाइ छथि। राधे के हम चैलेंज कऽ कऽ कहै छी, जाहि दिना अहाँ सब दोसर मंच पर देख लेबै, अहाँके जुत्ता राधे के माथ अगर एक ठाम नहि भेट केलकै तऽ कहबै जे राधे मंच पर में बैठ कऽ गेल छलैया। हमरा अपने मैथिली एतेक सबल है जे हम दोसर लगमे, तैं ने हम कहै छियै कि हे मिथिला मैथिली और मिथिलांचल के हम शोर करै छी, दिया आशीष अहाँ सब, हम राधे गोर लगै छी। हे यौ कहबै हम ककरा, बनल छी बलि के बकरा। हम आइ तक दोसर के किछु नहि बजलहुँ मंच पर में, जे लिखै छी ढेर जोर अपने लिखै छी। सबसे पहिल कविता हमर जीवन के लिखल, ओना एखन तक 224 टा कविता भेलैए, 1300 गीत के संख्या पार केलकैए, ओ अहाँ सभक आशीर्वाद के नतीजा छै। पहिल कविता कि हे मिथिला मैथिली और मिथिलांचल के शोर करै छी, दिया आशीष अहाँ सब, हम राधे गोर लगै छी। हे यौ कहबै हम ककरा, बनल छी बलि के बकरा, बनल छथि आइ ओ हीरो जे छलनि सब दिन जीरो। कि मैथिली से मधुर छै जगत में कोनो भाषा, जतऽ के कवि छथि स्वयं विद्यापति ततऽ की दोसरा कासा। लेकिन लाज होइत अछि बाजऽ में अहाँके अपन वाणी, जकरा बाजऽ में नहि होइत छै कोनो परेशानी। हे जिद्द छोड़ि कऽ एखनो सँ बाजू अहाँ मैथिली, आ जँ बाजब कोनो आन जकाँ तऽ कान धऽ कऽ ऐंठली, कान धऽ कऽ ऐंठली, कान धऽ कऽ ऐंठली। हमर मैथिली सबसँ सुअदगर भाषा छै और एकरा हमसब कखनो खंड पखंड करऽ के प्रयास नहि करियै। मैथिली अखंड छै और अखंड रहतै। राधे सन सन कतेक पीढ़ी एखन गुजरि जेतै, लेकिन मैथिली ओतै के ओतै रहतै, सबल छै तैं। और एकटा अनेरुआ भाषा छै, ओ एनाहिते डिरियाइत रहतै, ओकर किछु नहि भऽ सकै छै। ओ भाषा छै नहि, बोली छै। लेकिन हमरा याद अबैया जे संसद भवन में जहिया मनोज तिवारी बाजल रहथिन जे चंद मुट्ठी भर मिथिला के लोग आकर के दिल्ली में अपना वर्चस्व बना लिए, हम 22 करोड़ भाषा बोलने बोलने वाले, हमारा कोई स्थान नहीं। ए बेवकूफ, तोहर भाषा भेलो कहिया? तोहर तऽ बोली छौ, ओहो पुलिसिया बोली छौ, आ हमर तऽ सबल छी। एखन मिथिलाक्षर के लेल कृष्ण भैया हमरा संग छथि, 6टा तमगा घर लऽ कऽ अनलहुँ। तऽ तऽ ई चीज हेबाक चाही। खाली झूठे के ढकोसला से नहि हेतै, जेन्युइन काज हेबाक चाही धरती पर। और ओ काज करऽ लेल हमर किसलेव भैया कोनो एम्हर ओम्हर नहि भटकै छथि, ओहो लिखे पर छथिन। कहल गेलैया लिखे लिखे गाड़ी चले, लिखे चले कपूत, तीन चीज बेलिख चले, सायर सिंह सपूत। तऽ ई चीज हमर किसले भैया के लेल एक बेर जोर से सब गोटा थपड़ी बजाबी। और एखन हमर चाचा जी एहिठाम बैसल छथि और चाचा जी के देखै छियनि तऽ याद अबैया एहने बूढ़ रहथिन जे पोता जाकऽ कहलकनि बाबा अहाँके 60म बर्थडे यऽ, 60टा मोमबत्ती केक पर कोना लगतै? बबो रहथिन हिनके सनके, कहलकनि रे बौआ 60टा मोमबत्ती के कोन जोगाड़ करऽ के जरूरत छै, एकटा 60 वाट के बल्बे लगा दही ने। हँ, बा मिथिला के जे बूढ़ सब होइ छथिन, हँ, बूढ़ा जाइत रहथिन साइकिल से पिछड़ि कऽ खसि पड़लखिन, छोड़ा सब हँसलै, कहलकै की बात छै रे बूढ़ा, ताकि कऽ कहलकै रे हँसला किया, एतेक टा के भऽ गेला तोरा साइकिलो नहि चढ़ऽ अबै छौ। कहलकै बाप के जाकऽ पूछी हमर उतरै के ई स्टाइल छलैया जी। हँ, मिथिला के बुजुर्ग छथिन आ मिथिला के बुजुर्ग तऽ हँ, ओ एकटा हिंदी में कहल जाइ छै, लेकिन हम हिंदी वाला गप नहि कहब, लेकिन हम एतबे जनै छियै जे के कहैत छै जे बुढ़ापा में इश्क के सिलसिला ने होइत छै, आम ताधरि खाय में सुअदगर ने होइत छै जाधरि ओ पिलपिला ने होइत छै। तऽ तैं experience is better than study हम सब पढ़ने छियै और ओहि चीज के देखै छियै। और आइ खुशी भेटैया जखन हमरा हमर अभिभावक सबसँ आशीर्वाद भेटैत है, तऽ हमरा लगैत है जे नहि, हमर जे दिशा है, हमर जे दशा है, ओ दुनू सही दिशा में है। और हमर की अच्छा अच्छा इशारा जे करै छियै तऽ ओ एकटा बौका रहै नौकरवा, इशारा केलखिन तऽ याद आबि बौका रहै नौकरवा, तऽ मलिकाइन कल पर मे कपड़ा खींचैत रहै। ओहि समय मे 501 साबुन चलै कपड़ा धोअ वाला। तऽ मलिकाइन ओतै से हाक देलकै, रे बौका चलि जो सोगरथा दोकान से एकटा 501 साबुन लेने आ। तऽ बौक जे होइ छै कान से बहिर सेहो होइ छै, कियाकि ओ सुनै नहि छै तैं बौक भऽ जाइ छै, बाजि नहि पबै छै। लोक झूठे के कहै छै तुतना लागल छै, बक ओ सुनलकै नहि तैं बहिर, तैं बहिर तैं बौक। तऽ ओ मलिकाइन के लग मे आबि कऽ कहलकै, माने अहाँ जे कहलियै से हमरा बूझऽ मे नहि आयल। तऽ मलिकाइन ओकरा इशारा मे सिखा देलकै 5 0 1 लो। बौका चलि देलकै सोगरथा के दोकान पर मे, दोकानदार के जाके कहे दोकानदार के कुछ नहीं बुझो में ले नौकरवा रे रजुआ, कहलकै रे रजुआ रे बौका की मांगे छौ? कहलकै मालिक मांगे तंगे नहीं है किछु, ई तऽ अहाँके गारि पड़ैया। आब तऽ मलिक बाबू जो गल्ला पर में ठाढ़ भऽ गेलै, कहलकै रे बौका तोहर एतेक हिम्मत हमरा दुकान पर ठाढ़ भऽ हमरे गारि पड़ै छौ। आब मलिकबा के टेम्परेचर बुझियौ जे टिकासन से ऊपर जा रहल छै। कहलकै रे रजुआ कह जे ई कोन गारि पढ़ैया, नहि तऽ हम एकरा खून कऽ देबै। रजुआ कहलकै मालिक ई कहैया अहाँके जे 5टा बेटी यऽ ओ एक पर एक यऽ, ओहिमे से एकटा दऽ दिअ ने। तऽ बाबू इशारा छै, इशारा के हँ इशारा बड खराब चीज छै। विराट कोहली एक बेर सिडनी में आंगुर देखेने रहे, 2 मैच के प्रतिबंध झेलऽ पड़ल रहे। और हंसनाइयो जे छै से कखनो कुटाइम नहि हंसी। द्रौपदी के एक बेर कुटाइम हंसला से महाभारत भऽ गेल छलै। कहलकै जे 2 बेर में नहीं हंसी, ई हमर मंत्र है, याद राखब। एकटा कखन जखन अहाँके गाल पर में गर्दन पर में हजारवा कुस्तूरा हुए आ सामने में कोनो पागल के हाथ में चमचमाइत छुरा हुए, ओहि बेर में हंसऽ के प्रयास नहीं करी, नहीं तो अपने गर्दन जब बहत। हाँ, निश्चित गारंटी के संग। लेकिन हम कहै छी जे सदैत मुस्कुराइत रही, कियाकि कैमरा मैन जँ एक बेर स्माइल प्लीज कहै छै और अहाँके फोटो ओहिसँ नीक भऽ सकैए, तऽ जँ जिंदगी भरि अहाँ हँसैत रहबै तऽ अहाँके जिंदगीके तस्वीर कतेक सुन्दर भऽ सकैए। तैँ सदैत मुस्कुराइत रहऽके प्रयास करैत रहू। हमर हंसी के व्यापारी हम दुनिया मंच पर में गरज के कहै छी, हमरा लग में Adani fail, Ambani fail, Tata fail, Birla fail. किया? ओ पाई कमाइ छै, पाई से की होइ छै? खुशी। आ राधे के देखियौ, मधुबनी से मोटरसाइकिल चला कऽ अहाँके बीच बिना पाइ कौड़ी के आबि कऽ अहाँके खुशी बाँटि रहल अइ, तऽ हमरा से बड़का व्यापारी के? तऽ ई चीज हेबाक चाही। खुशी के व्यापारी बनी, ककरो खुशी के वजह बनी, दुख के हिस्सा नहीं बनी ई चीज। और ककरो नोर बहा कर कखनो अपना ठोर हंसी आने के प्रयास नहीं करी। ई हमर सिद्धांत है और एहि सिद्धांत पर जो काज करैत रहब। दोसर बात हम इहो कहै छियै कि राधे से एकटा चीज और सीखऽ के जरूरत छै। दूटा चीज याद राखब, मातृभाषा के और माय के। ई दूटा चीज याद राखब तऽ नंद भैया, लोक गाम से दिल्ली जाइ छै कमाइ लेल आ हम दिल्ली से गाम अबै छियै कमाइ लेल। लोक दिल्ली जाइए तऽ तेरे को मेरे को बाजऽ लगैए। हम ढोलक बजबैत गाम से गेल छलहुँ, ओतऽ से उद्घोषक बनि कऽ एलहुँ। हमरा लेल जरूर कोनो दैविके कृपा नहि हेतै। तैं चाहब जे माँ सरस्वती के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही, राधे के लेल नहि। और एखन जे मंच पर मे किछु गतिविधि भेलै, हमर एकटा कविता छै, विद्यापति जे दीप जरौलनि धीरे धीरे अछि सिसकि रहल, इतिहासक पन्ना पर सगरो दर्द मैथिलीक टहकि रहल, संविधान सम्मानित भाषा तैयो मैथिली कुहरि रहल, दुर्बल के सम्मान धन लेल आगि कुमानिक लहकि रहल, दुर्बल के सम्मान धन लेल। अब आब अहू में बहुत लोग एखन नौजवान एहन बैसल छथि, सर्वे करा लिअ जे कतेक लोक के कुमानी के आगि बुझल छै जे कुमानी होइ छै की, कुमानि के आगि की होइ छै। तऽ एहिके लेल पढ़ऽ पड़तै, एहिके लेल किताब पढ़ऽ पड़तै। आ जँ नहि पढ़बै, हम किसलय भैया पर मे भले मंच पर मे किछो करू, लेकिन ओ बंदा जतेक स्टडी करै छथिन हमरा से नहि भऽ सकै छै, कियाकि हम कनिक साइंसो पढ़ै छियै, हम कनि मैथ्सो पढ़ै छियै, कनि इंग्लिशो पढ़ै छियै, कनि हिन्दियो पढ़ै छियै, लेकिन ओ शुद्ध कऽ कऽ साहित्ये टा पढ़ै छथिन, तैं ने खूंखार छथिन। हमरा जकाँ जहिया ओहो मैथमेटिक्स पढ़ऽ लगथिन तऽ आधा भऽ जेथिन। हँ, मैथमेटिक्स विद्यार्थीके पढ़बैत रहियै एक दिन, कहलियै जे ए बेटा, एकटा एक बात बताओ, एक किसान किसी खेत को 3 दिन में जोतता है तो उसी खेत को 4 किसान मिलकर कितने दिन में जोतेगा? हमरा जाट के बच्चा रहेगा, अरे मास्टर जी रहन दे, जोते जुताई खेत को और कितने बार जुतवाएगा? तो हाँ, तो जाट के धिया पुता सब तो बड़ा होइ छै उल्टा सीधा दिमाग को। हाँ, ओ एक हाथ ताली अहाँ हम नहीं बजा सकै छी, लेकिन जाट के धिया पुता एक हाथ ताली बजबै छै। ई हरियाणा के विशेषता छै। लेकिन हम ई कहै छियै जे हरियाणा के लोगों में 3 बातों से हीन, पहनना, बोलना और खाना लिया विधाता छीन। भगवान कृष्ण बुढ़बक नहि ने रहथिन जे कुरुक्षेत्र चुनलखिन महाभारत के लेल। संसार में बहुत जगह रहे पड़ल, लेकिन ओहिठाम देखलखिन जे एकटा किसान अपना खेत के मेड़ के, जकरा आड़ि कहै छियै, ओहि मेड़ के बेर बेर बान्हि रहलैए, लेकिन पानि के बहाव एतेक तीव्र छै कि ओ मेड़ के बहा कऽ लऽ जाइ छै। किसान के बेटा ओहिठाम ठाढ़ रहे, फावड़ा उठलकै, कोदारि से 2 टुकड़ी कऽ कऽ ओहिठाम धऽ देलकै और पानि के बहाव रुकि गेलै। भगवान कृष्ण कहलखिन जे एहिसँ बढ़िआँ महाभारत के लेल और कोनो जगह नहीं भऽ सकैए, जतऽ बाप बेटा के पहचान नहीं छै ओहिठाम महाभारत भऽ सकैए। लेकिन मिथिला में तऽ हमरा अहाँके खून के संबंध है, एतऽ महाभारत के कोन आवश्यकता छै? एतऽ तऽ प्रेम और प्यार बांटऽ के जरूरत छै। लेकिन अहू में याद राखब कि प्रेम, प्रेम के र आधा छै, प्यार के प आधा छै, मोहब्बत के ब आधा छै, इश्क के स आधा छै, ई शब्द नहि पूरा छै। हम अहाँ कथी लेल बाप बाप केने रहै छी I love you, I love you करऽ मे? एहि सबसे किछु नहि, लेकिन बस एतबे कहब जे प्रेम जब करै छी तऽ कृष्ण और गोपी वाला प्रेम हेबाक चाही, कि प्रेम परिचय के पहचान बना दै छै, प्रेम वीरान के गुलिस्तान बना दै छै। अरे हम अपन बीतल कहै छी, कोनो आनक नहि। प्रेम तऽ राधे सनक व्यक्ति के सेहो महान बना दैत छै, प्रेम हर व्यक्ति के महान बना दैत छै। और चलै छी हम ओहि कृष्ण के पुजारी छी जे सदैव प्रेम के लेल एकटा उदाहरण के तौर पर प्रस्तुत भेलखिन। और राधा स्वरूपणी, प्रेम स्वरूपणी राधा, और ओहि राधा के आहा देखियौ बहुत ठाम फेर राधे शुरू भऽ जेतै। हमरा बहुत लोग कहि दै छै जे राधे भाई, अहाँके कृष्ण राधा से विवाह किया नहि केलक, रुक्मिणी से विवाह किया? ओहू ठाम एकटा टॉपिक छै कि राधा से प्रेम रहै, और जतऽ प्रेम होइ छै ओतऽ स्वार्थ के गुजारा नहि होइत छै। जाहिठाम स्वार्थ रहतै ओहिठाम प्रेम नहि भऽ सकै छै, और ओ प्रेम निस्वार्थ मात्र और मात्र एकटा दुनिया में शख्सियत दै छै, ओकर नाम छै माय। और दुनिया में क्यों नहीं, कियाकि दुनिया में थप्पड़ खा के अहाँ के एक गिलास पानि क्यों नहीं दे, लेकिन माय के जखन कोरा में बच्चा दूध पीबैत रहै छै, एकटा छाती में बच्चा मुंह लगेने रहै छै, दोसर छाती के लात से लतखुर्दल केने रहै छै, लेकिन माय तैयो अचरा लऽ कऽ ओकरा झाँपि कऽ दूधे टा पियबै छै, थप्पड़ मारि कऽ उतारै नहि छै कोरा से। वएह माय छै। माय के लेल चाहब एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही। मातृशक्ति आहा, माय सनक क्यों नहि भऽ सकैए। प्रोग्राम कऽ कऽ आबै छियै तऽ कनिया सबसँ पहिला प्रश्न रस्ते में फोन पर पूछै छै, पेमेंट सेमेंट भेट गेल की? हाँ, कते भेटल? लेकिन घर जखने पहुँचै छियै माय कान पर से बैग लऽ लै छै, राति में खेलही कि नहि, कि फेरो माछे बनल रहै, तू तऽ भुखले रहि जाइ छी माछ बनै छै तऽ। इएह तऽ माय के प्रेम छै, ई प्रेम केओ नहि दऽ सकैए। और कहलकै माय अछि महानी जहान कहे, माय के बिन के दुख के हरबैया। माय महानी जहान कहे, माय के बिन दुख के हरबैया। मीरा रहीम कबीर जप, मैं के बिन की राम आ कन्हैया, मैं के बिन की राम कन्हैया। तो मैं तो मैं होइत छै, तैं चाहब एक बेर पुनः मातृशक्ति के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही। आहा, कतेक सुंदर आलाप लगा देलियै नागेंद्र भाई। नहीं, ओतऽ हमरा नहि जाइके, हम गबैया छियै। आब हम आमंत्रित कर रहल छी किछु कलाकार लोकनि बाँचल छथिन, ओ सब कहथिन जे राधे भाई बेसगर, हम तऽ नॉन स्टॉप मशीन छी, प्ले बटन दबा दियौ छोड़ि दियौ, तऽ राधे अनवरत सुनबैत रहत। हँ, बहुत लोक हमरा भोजन करै छलहुँ तऽ कहलकै राधे भाई बियाह वाला कनि कहबै। हम कहलियै एहिठाम जे बियाह वाला कहबै तऽ बहुते लोक सियाह भऽ जेथिन, आ सियाह भऽ जेथिन तऽ फेर हमरा दिक्कत भऽ जायत। ओना बियाहक गप करै छै सरकार, सब गोटे के विवाह एहिमे भेल हैत, हमरा बुझैया 5-10 बीट छूटल छी, नहि तऽ सब गोटे गपगरे बुझै छी। हँ, आ बियाह के जखन गप होइ छै तऽ देखियौ विवाह के 3टा स्थिति छै, पहिने वाह वाह, तकरा बाद आह आह, आ तब तबाह तबाह। यह छै विवाह के स्थिति। हिंदी में विवाह, मैथिली में बियाह, अंग्रेजी में मैरिज। विवाह में से भी हटा दियौ, की बचलै? वाह वाह। जहिया बियाह होइ छै जकरो नहि नोत देने रहबै सेहो पहुँच जायत, हम चलिए बरियाती भैया, हम अंगा पेंट चुरा लै छियै। आ ओही आदमी के विचित्र हंसी हंसी छी अहाँ यौ, एकरा कहल जाइ छै कठ हंसी। बुझाइए दम्मा के पेशेंट कोनो फोफी करै छै। हौ बाबू, हँ, हंसैयो के स्टाइल होइ छै बुआ, कनि अब एहनो नहि जे मुँह सिकुड़ा लिअ हंसैत रहू। हँ, बड़ नीक लगैए भगवान अहाँके। तऽ विवाह ई भेलै जहिया बियाह होइ छै ताहि दिन विवाह हिंदी वाला ओहिमे से बी हटा देलियै, वाह वाह। आ जकरा 2-4 साल होइत छै तऽ ओ मैथिली वाला बियाह भऽ जाइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? आह आह। हाँ, लंच बॉक्स लेने दौड़ल जाइत रहत, रे बिटुआ रे सुन रे एगो काम, नहीं नहीं अखन जाइ छी बाल बच्चा ला नौकरी पर में जाइ छी, हमरा छुट्टी पे पेमेंट काटि लेत ना है कोना अरे रे मनुख। हाँ, आ ओही छौड़ा के जे बियाह भेल रहै छै भैया, तऽ जाहि दिना बियाह के अबै छै गोर लगाय वाला पाइ के जे गर्मी रहत, रे बिटुआ गोर लगाय देखो, हाँ चल ना आई बासुआ पट्टी चौक पर में गरदा छोड़ा देबी। हाँ, आ तकरा बाद जखन बुढ़ापा अबै छै तऽ ओ ने विवाह रहै छै ने बियाह रहै छै, ओ अंग्रेजी के मैरिज भऽ जाइ छै। और मैरिज के संधि विच्छेद करियौ, मरि एज, जाहिमे अहाँके एज मरि जाय ओकरा मैरिज कहल गेलैए। और इतिहास गवाह रहलै जे व्यक्ति विवाह कऽ कऽ अपना पत्नी के छोड़लखिन यऽ ओ शीर्ष पद पर पहुँचलखिन यऽ, चाहे ओ तुलसी बाबा होय, चाहे ओ वाल्मीकि बाबा होय, चाहे देश के वर्तमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी होय थे। जा दिन पत्नी के संग रहलखिन गुजरात के सीएम छला, आ जाहि दिन पत्नी के संग छोड़लखिन देश के पीएम बनि गेला। ई चीज लेकिन अहाँ सब गाम पर जाकऽ प्रैक्टिस नहि करब, हाथ जोड़ि कऽ निहोरा करै छी, नहि तऽ कहतै जे सुमन भाई एक राति लेल राधे के बजेने रहै, कते घर उजाड़ि कऽ राधे चलि गेली। हँ, तऽ तें ई चीज नहि, लेकिन इतिहास इतिहास जे छै से हम कहलहुँ हेँ जे एना होइत छै। हाँ, अमिताभ बच्चन के पत्रकार पूछने रहे, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? तो अमिताभ बच्चन मुस्कुराए जवाब देने रहथिन, रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। हाँ, ई अमिताभ हमरो कनिया कनि छोटे साइज के भेटल, तऽ हम जब हम निकली तऽ सबके राधे भाई तोरा तऽ भुटिया कनिया भेल हो राधे, तऽ भुटिया कनिया नहि, पासपोर्ट साइज फोटो एलै। आ कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ फार्म पास होइ छै। लेकिन बाबा हमर बियाह करेने रहथिन, बाबा के कहियन, बाबा यह गाम में सब मजाक उड़बैया जे राधे के तऽ भुटिया कनिया भेल। तऽ हमरा बाबा कहथिन, अपना दलान पर में कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलहक? सब दिन सिरहा हाट से छोटकी खूर वाला कीन कऽ अनै छलहुँ, आ टायर गाड़ी पर में 40-40 बोरा लोड कऽ दिए धान के तऽ केहनो हुच्ची में खींच दै छलै। बात ठीक। 2004 में सरकार हमर बियाह, नंद भैया, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, आ 2014 के दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै तऽ सबसे पहिने हमर बबे हमरा फोन केलखिन जे राधे, कहै छलियै छोट खुर के माल देखलक कते मजबूत निकल। आब जमहर जाय सरकार सब पूछा, राधे जौआ केना भेल, राधे जौआ भेल। हम जाने भगवती के कृपा ओहिमे कोनो लगेने टेक्निक। हम कहले भाई हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेल। की कहबै, एकटा रहे हमरा के, हमरा कनिया के 3टा भेल। हम कहले कनिया रखने छी कि बकरी? 3टा तऽ हँ। हम कहले अहाँके कनिया जरूर 3 इडियट देखने हैत तैं 3टा। तेसर जे रहै ओ भागऽ लागल, ओकरा कहल तू कतऽ तऽ जाइ छी गाम पर में टीवी बंद कर। हम कहल से किया? तऽ हमर कनिया आब तक 56 देख रहल है। हम कहल जल्दी जाकऽ बंद कर, नहि तऽ देश के जनसंख्या ओहिना 1 अरब 32 करोड़ भऽ चुकल छै, आब एहिसँ बेसी नहि जरूरी छै। तऽ सरकार ई की करबै। हँ, हमरा जे खटक आयल रहथिन देखऽ लेल, तऽ जखन हमरा देख कऽ विदा भेलखिन तऽ कामे काका हाथ धोइत रहथिन भोजन कऽ कऽ, तऽ ओ कहलखिन की देख लेलियै बड़ पसन्द पड़ल? तऽ हमर ससुर कहलखिन हँ हम तऽ देख लेलियै, लेकिन हिनका डॉक्टर से देखा दियौन, बड़ कमजोर बुझाइ छथिन। आब की कऽ सकै छी सरकार, आब ओहि समयमे हम कुपोषणके शिकार रही, तऽ एहिमे हमर कोन गलती? परमात्माके कृपा जहन शरीरके कंस्ट्रक्शन देने रहथिन ओहि हिसाबसँ छी। लेकिन दुबरो पातर हुआ के एकटा अलग फायदा छै, आ हमर किसले भैया सनक मोटो भेनाइ ओकर एकटा अलग फायदा छै। मोट भेनाइ के अलग फायदा ई छै जे लोक बुझै छै, भले हुनका जेबी में पाइ रहै नहि रहै, लेकिन लोक बुझलक खाइत पियैत घर के छै, देखी पेट कतेक टाके छै। आ हमरा जेबी में एहि बैग में भले 1 लाख टका रहै, लेकिन हम कतौ जे ठाढ़ हेबै लोक देखी राधे भाई घर पर में ठीक से कनिया भोजन नहीं दैया, ई की जनते जे हमरा कनिया कते खुअबैया। लेकिन एहनो देह के आवश्यकता छै। लेकिन कोनो बात नहीं, इसलिए भैया अहाँ के जे देह है कनिक अहाँ से 150 ग्राम कम हमर कनिया के शरीर के वेट छै। आब तऽ अहाँ सब मध्यावधि चुनाव अगर जीवन के कऽ सकै छलियै तऽ हम जोड़ी लगा दैतहुँ, लेकिन आब तऽ मध्यावधि चुनाव नहि भऽ सकै छै, कियाकि अहूँके गाम पर मे छथि, मगनी में झगड़ा कथी लेल कराउ। चलै छी, बड़ा सुंदर अपने लोकनि सुनि रहल छी, और बस एतबे कहब कि झर झर कोसी कमला बहै सर सर बहै बलान, झर झर कोसी कमला बहै सर सर बहै बलान, जटा खोइल बैसल अछि उगना ठामहि बीच दलान, गुरु संग चले धरती पर ऐलन प्रभु श्री राम, ईश्वर उगना शीश नवोलन, धन्य धन्य ई मिथिला धाम, धन्य धन्य ई मिथिला धाम। एक बेर मिथिला धाम के लेल संपूर्ण